नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी सब गोटे के। हम राधे भाई पुनः उपस्थित छी अपने लोकनि के बीच राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से। और आइ अपने लोकनि के इच्छा है जे किछु नारी श्रृंगार पर सुनाबी। मांग में टिकुली, आहा हा, एकटा बूढ़ी हमर सबके काकी रहथिन, हुनका पुछलियनि जे काकी ई टिकुली लोक किया सटै छै, एकरा हिंदी में बिंदी सेहो कहै छियै। हमरा कहलकै नहि बुझली बौआ, ये एकर मतलब होइ छै सुहाग। हम कहलियै सुहाग मतलब? तऽ हाँ घर वाला। हम कहलियै ओ तैं दुनू आँखि के बीच में रखै छियै जे एम्हर उम्हर नहि ससरि जाय। नहि तऽ हमरा कहलै हे तू तऽ जे कहक। हम कहलियै नहि नहि। तऽ पहिने देखियौ ई सुहाग के मान सम्मान, यदि काकी के बात मानी तऽ पहिलुका मान सम्मान केहन छलै सुहाग के, जे सेनुर घोड़ा अबै छलै, ओहि सेनुर घोड़ा में तेल दऽ कऽ सेनुर दऽ कऽ लेडीज घोंका रैत घोंका रैत घोंका रैत घोंका रैत जखन सौंसे एकदम हलम हल कऽ मिल जाइ छलै तऽ एतेक टा के चाँद जकाँ टिकुली रखने छलै। आब देखियौ सुहाग के स्थिति कतेक बदलि रहलैए। ओ चाँद एतेकटा से एतेकटा पर एलै, तकरा बाद मखमल वाला टिकुली आबऽ लगलै। एहि दुआरे कहै छी कियाकि धियापुतामे हमरा सबके लस्सा आनऽके काज सेहो पड़ै छलै, तऽ आमके लस्सा आनियै तऽ ओहिमे टिकुली साटे महिला सब। देखल अइ अपने, हमहूँ अनने छी लस्सा बहुत बेर। तऽ ओ टिकुली के स्थिति देखियौ, यदि ओ टिकुली सुहाग छै, घर वाला छै, हस्बैंड छै, पति छै, तऽ ओहि पति के कतेक इज्जत छै से देखियौ। बिंदी एतेकटा के चांद से आबि गेलै एतेकटा पर, पहिने बिंदा छलै तऽ बिंदी भेलै, बिंदी के बाद बिंदु भऽ गेलै जी। ओ मखमल वाला छलै तऽ मखमल वाला के बाद एलै प्लास्टिक वाला, आ प्लास्टिक वाला के बाद एलै जौआ जोड़ा लागल टिकुली, एकटा ओहि पर से दोसरो लमका, एकटा गोलका ताहि पर से लमका। याद राखब टिकुली के मतलब की होइ छै? सुहाग, घर वाला। तऽ आब देखियौ घर वाला के कतेक सम्मान भेट रहलै, दू दूटा जी। आ ओतबे नहि, आब तऽ लोक पार्टी में जाइ छै तऽ साड़ी के मैचिंग के टिकुलियो सटै छै, आ जँ मैच नहि केलक तऽ गेल जे कोनो पार्टी में तऽ कहलक गे बहिन गे तोहर सोहाग तोरा संगे मैच नहि करै छौ, हमर वाला तू लऽ ले, अपन वाला हमरा दऽ दे। लोक आब सुहागो के हेर फेर करऽ लगलै। आ सबसे कष्ट कतऽ होइ छै देखियौ, एहि सुहाग के स्थिति देखियौ, कतौ बाल्टी में साटल, कतौ मग में साटल, कतौ तकिया में साटल, कतौ देवाल में साटल। अब सबसे बड़का कष्ट कतौ होइ छै? जखन बाथरूम के टोटी में साटल रहै छै। आ अगर मानि लिअ गर्मी छुट्टी भऽ गेलै आ बौआ के गर्मी छुट्टी में गाम लऽ कऽ चलि लियै तऽ 1.5 महीना में कफ, ठंड, मलेरिया, टाइफाइड ओहि सुहाग के सबटा पकड़ि लेलकै। मरौथ बियाह किया केलक हे? अरे ई टिकुली, एकटा लेडीज के देखलियै एतेक टा के टिकुली सटने। हम कहै के जे की बात छै, बड़का टा के देखै छी तऽ हाँ हमर बिंदा बिंदा। हम कहलियै ओ सबके बिंदी देखलियै, अहाँके बिंदा यऽ, एकर मतलब तऽ हाँ हमर घरवाला चाकर चौरठ छथिन, यो यो मोछ छनि, एतेक टा के पेट छनि, ताहि दुआरे हम बड़का सटै छी। वाह! दोसर दिन देखलियनि ओहि लेडीज के छोट टिकुली सटने। पुछलियनि की बात, बड़का से छोटका भऽ गेल? तऽ नहि बुझलियै अहाँके भाई साहब बीमार चलै छथिन। हम कहलियै ओ देखियौ ओ बिंदा बिंदी पर मे आबि गेलै। तकरा बाद एक दिन भेटली बेचारी 5-7-10 दिन के बाद। पुछलियनि जे की आइ तऽ और छोट साइज देखै छी? तऽ हाँ अस्पताल में अहाँके भाई साहब चलि गेलथि। हम कहलियै ओहो। तकरा बाद जे भेटलखिन तऽ देखलियनि एकटा बिंदु, बिंदु जकरा कलम के पॉइंट से लगबै छियै से बिंदु। हम कहलियै की भाई साहब ठीक छथिन? कहले जे ICU में छथिन। हम कहलियै दत्तरी के। 1-1.5 महीना के बाद फेर वएह महिला भेटली तऽ देखलियनि एतेक टा के बिंदा। हम कहलियै की बात भाई साहब ठीक भऽ गेलखिन? हमरा कहै छथि नहि नहि हम दोसर बियाह कऽ लेलियै। हम कहलियै दत्तरी के जय रहो। तऽ ई छै सरकार, ई टिकुली जे छै, एहि टिकुली के माथ पर सटला से खाली नहि होइ छै, एकर प्रभावो छै। फेर मिलै छी अपने लोकनि से बीच अगला एपिसोड में राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के प्रस्तुति के संग। धन्यवाद।